हमर सैया जी खटै छै परदेश रे, ससुर नया नया आनै छै सनेस रे। हमर सैया जी खटै छै परदेश रे, नया नया ससुर आनै छै सनेस रे। अरे कहियो खुआबै छै मछली मुर्गा, कहियो खुआबै छै अंडा। सासुर में सब कुछ खाइ छी, नैहर में हमर बाप छलै पंडा। सासुर में सब कुछ खाइ छी, नैहर में हमर बाप छलै पंडा। कते नीक लगे है जब सासुर में हमरा सब कुछ खाए के मिले है, मछली रे, मुर्गा रे, मीट रे, अंडा रे, सब कुछ खाइ छी आ तऽ कते खुलि कऽ आहा। लेकिन नैहर में ओतऽ हमर बाबूजी पंडा छलखिन, कुछो नहि मीट मछली सान बिसान घर में बनऽ दै छलै। मायके कहियो मनो होइतै कि आनि कऽ अपन बेटा बेटीके खिया दै छी तऽ बाबू 10 गो गारि दै छलै। लेकिन हमर ससुर जी कते नीक, बज्जर खसो हमर स्याके स्या नहियो है, अपने बहुपता परदेशमे रहै है, लेकिन हमर ससुर भगवान करे एहन ससुर सबके दे। कते मन है, जहिया जहिया जे चीज हमरा खायके मन होइ छै तहिया तहिया बेचारा बुढ़वा आनि दै है। कते मानै है, भगवान करे एहन ससुर सबके दे, सबके जे अपन अपन पुतोहके ख्याल रखो, जे जे कहै पुतोह सब से से आनि दे। कते 1.5 किलो मछली हमरा खाली आनि देलकै, 1.5 किलो। कह तऽ 1.5 किलो मछली दुनू ससुर पुतोह 3 साँझ खेबै तैयो नहि सटतै, तैयो नहि सटतै मछली कते है से। आ ओहोमे रौ एकदम देहाती रे। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। रे मछली छना गेलै? हाँ हाँ, बस कनिके बाकी छै, तरा गेलै। देख, देखो ने कते लाल कते हन। भने लाल के तरि देलियै, बढ़िया जकाँ तरियौ आ मच्छी मसाला जे हलम हल के पीस कऽ पीस लेलियै। आ बढ़िया जकाँ जे भुजिया कऽ बुझलियै आ करिया कऽ बनबियौ। ठीक छै बाबूजी, ओहने के जेने हिनका मन छै खाय के ओहने बनेबै, किया कि दूरे ससुर रे हम किया खेबै? अच्छा कोई बाबूजी केहन बात करै छथिन, अते माछ कथी हम अकेले खा जाबै कि इहो खैथिन? दादू जा रे ई मछली अपना सब ला नहीं लेलियै हन। हाँ? हमर बेटी दामाद अबै है तेकरा ला मछली लेलियै हन का। हाँ, उहो में जिंदा मछली पोखरी में मरै छलै। दैया के दैया, लोकल मछली। हिनकर बेटी दामाद अबै छन? हाँ। बुझ बुझियौ आइ ये जेनाहिते हमर एकटा बेटा है तेनाहिते हमर एकटा बेटी है का। बेचारी के बियाह न कऽ देलियै लेकिन छोड़ि छोड़ि देलियै हन। आँय तऽ ई आब बात ये तऽ एतऽ लहिरा बेचारी 2-4 दिन बैठ कऽ खेतै माछ मछली मुर्गा जे मन हेतै से ताहि तऽ दुआरे ई मछली बात मंगा पहिले देलियै। किया नहि कहलखिन हँ कि मछली अपन बेटी ला ले लिअ? झूठे कतऽ नोचै छी खुश जा हम कि हमर ससुर हमरा ला आनि देला। हँ आँय रे पहिले हमर बेटी दमाद खा लेतै ने, बचतै तऽ यहाँ जे कुछ खा ले, ओहिमे से झोरे कनि लऽ कऽ खा ले, भऽ गेलै। आँय? बचतै तब। हाँ, ताहि मे कोन बात है तऽ? आँय, अहाँ दुआरे थोड़े एलै हँ। बढ़िआँ जकाँ बनाउ, हम अबै छी बथानी पर से। बज्जर खसो, 1 घंटा के मसाला पिसले हल महल के एखन बेटी पुतोह के बेटिया के आ जमाई के मुंह में कछ भी करेला। बज्जर खसो बुढ़वा कहीं के नहीं तन। आँय कह तऽ की होना कहल बेटी जमाई ला लोली हम मछली बोलू अहाँ थोड़ी ना बस तब अहाँ खा लेब। कछ भी कऽ देबै हम कनि अब दहन कनि आब दहन केहन भऽ गेलै गे दैया गे दैया। आँय केहन बुढ़वा है, हम बेटी जमाई बेटी जमाई धन रे बेटी जमाई कह तऽ। आँय केहन छै? कोई बात नहीं। चलै छी आ भात कनि डटगरे कऽ करबै। हाँ, परवल चावल है का एके उधियान में पसा देबै। हाँ, गिन नहीं कऽ देबै। अच्छा। कियाकि हमर बेटी तऽ शौक से खायत। ठीक छ, एके उधियान में भात पसेबै। बज्जर खसबै मछली हम भोग होइ देबै तब न बेटी जमाई हिनकर खाय लए एतै आ हम बढ़िया जी का बना कऽ परोसि कऽ महाराजा के महारानी के खिएबै। कछ भी तऽ कऽ देबै मुँह में हम। भगवान करे एहन सासुर सबके मिले, भगवान करे एहन सासुर सबके मिले। अरे जहिया जहिया सासुर में मछली बने तहिया तहिया ससुर हमर फोनमा करे। भगवान करे एहन सासुर सबके मिले, भगवान करे एहन सासुर सबके मिले। दुनिया में आइ काल्हि में के केकरा पूछे है? आँय आ एहन सासुरारि जे है भगवान सबके दे आ एहन ससुर सबके दे कि जहिया मांस बनबै है चाहे मछली बनबै है तऽ चट सन बुढ़वा ससुर हमरा फोन कऽ दे है कि पाहुन जेना होतै तेना अभी पड़त। ये बाबू के हम एकलौती बेटी छियै, आँय तऽ बोलौती न। हाँ। अहाँके की बुझाइया? लोक के देखै छै ससुरारि में गेल तऽ पानियो लए नहि पुछलक, चाहियो लए नहि पुछलक, मेहमान बैठल रहल आ टुकुर टुकुर सबके मुँह ताकल। आ हमरा देखियौ एक बेर फोन करे है तऽ तुरंते अपना सब चलि जाइ छियै आ कुछो बने है तऽ पाहुन चलि आउ। आइ खीर बनलै हन, काल्हि पनीर बनलै हन, परसू मुर्गा बनलै हन की। देखै छियै कते मानदान होइ हमरा नैहरा में अहाँके आय आ अहाँके भाई सबके देखै छियै बोलेबो करैया, कहियो जेबो करैया। नहि से बात तऽ ठीके कहै छी। तब ने कहै छियै कि भगवान एहन सासुर सबके दीहा जे सासुर में खूब मानदान होइ की। आ ई एगो बात कहै छी, की? हमरा भौजाई के हाथ के माछ मछली कते टेस्टगर रहै छै। से तऽ बाप खाइ रे, खाइ ओ जे मन बनबै है मछली मुर्गा सब, जेना बुझा कि उंगरी चाटैत रहू तेहन टेस्टी बनबैत रहू। भगवान करे ओहन भौजाई सबके देवे। हेलो। हाँ हेलो। अब बाबू गोर लागै छियै। नीके रह दाइ। हाँ, कहले की हाल समाचार छ? आ की समाचार होतै दाइ, कटली में गिर गेल छलो कल पर। बुझ आ, ठेहुना फूट गेल छलो। गई मियाँ के संभल के नहीं चले छ, दवाई लेला कि नहीं? ठीक ठीक दाइ। ठीक छ ना बाबू हो, हम फोने द्वारा केलिए हाँ कि बुआ पोलियो के कनी भेज दीत ह। आ, पोलियो केना देतो, पोलियो हमरा न रहै छै दाइ। बाबू हो तुरंत आइत आब तुरंत चल जीत, ओ एहि दुआरे कहै छै ना कियाकि हमर ससुर छलखिन 3-4 किलो मछली लौने, तऽ कहलियै 1 किलो कनी भेज दै छियै। ओतऽ तऽ दुइये ससुर पुतहु छी तऽ 4 किलो मछली केना खत्म होतै, तऽ कहलियै 1 किलो भेज दे अपन नैहरे के। अच्छा ठीक छै दाइ, भेज दै छै पोलियो के। भेजै छ ना? आ पोलियो के भेज दै छियै। ठीक छै बाबू, नीक से अपन ख्याल रखिह, गिर पड़ै छ कतौ भी। पुतहु के कहबा पानि दऽ देतौ तऽ नहि होतौ। ठीक छै दाइ। ठीक छै, गोर लगै छै बाबू, रखै छियै। हाँ ए बुढ़वा बुढ़ौरा अपन बेटी आ जमाई के मछली खिएत न कछबिए तऽ कऽ देब, अपन भाई के मंगा कऽ सारा के सारा मछली बेच देबै नहिरा, खाइत रह कछबी करता। अरे बिस्कुट कुतर का मुसबा खेलकै, दोकान भ गेलै खाली। अरे दोकान भ गेलै खाली। मन होइया पढ़तौ गारी, मन होइया पढ़तौ गारी, मन होइया पढ़तौ गारी, मन होइया पढ़तौ गारी। ऐं लोक रहितै तब ने गारी सुनतिकै, लेकिन एतऽ तऽ मूसा सबटा बिस्कुट के कुतरि देलकै। आँय अरे ड्रीम लाइट छलै, पार्लेजी छलै, ओहिके बाद जे ओले ओले छलै, एहिके बाद जे भोले भोले छलै, गुलगुल्ला वाला छलै, फोफी छलै, सबटा पैकेट कुतरि कऽ खा गेल। आँय दोकान देखै छै पूरा खाली भऽ गेलै। बजरंग बली तोरा कथी रे दोकानमे छोड़ि कऽ गेल छलियऽ जे हमर दोकानके नीक जकाँ देखभाल करिह। आँय आ तूहू जे बिना मतलब खाँचमे बैसल छह आ सबटा मूसा हमर बिस्कुट कुतरे खा गेल, रहिका तोरा कोनो फायदा नहि भेल दोकानमे। आँय पूजक। हाँ वएह देखियौ बाबूजी दोकाने पर छथिन। बाबूजी गोर लगै छियन। ओ लेमहान जी। हाँ हाँ। आ गोर लगै छै बाबू। एला दाइ एला। हाँ। काली ठंडा है दुकान में? बुझियौ आँय बाप के अलुआ में ठंडा रहतै, अंडा के तऽ पते नहि ठंडा कतऽ से रहतै। जा जा। यौ, सबटा पाहुन की कहै छी जे बिस्कुट छलै का 50-50। कुछो ओहिके नहि है बाद दोकान अहाँके में। कुरकुरे, ओहिके बाद है पुरपुरे, गुलगुल्ला, फोफी सब कुतरि के खा पूरा गेलै। दोकान खाली है बाबूजी। हाँ। बुझियौ। आ मूसा तऽ मूसा की कहै छी ढाकर दे है पोता ढाकर। हाँ। आँय भरि दिन की करे गर खुले बुआइत रहे खेत पथार में। आँय आ राति में एलै तेहन ढाई मारलकै दोकान के, नहि ने भरे खसा देलकै बुझली। आ तख्ता उख्ता सब भसै गेल छै, लगै छै सबके पंक्चर बना बना कऽ ट्रीटमेंट कऽ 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 जे है ठीक केलहुँ हँ। अहाँ नहि ने बैसल छली दोकान में? नहि हम नहि रहियै, राति में कहै छी। आँय? बढ़िया कैला बाबू जे तू नहि रहल। नहि सब देखली। छत लऽ कऽ जानवर तक सब हरानी कऽ कऽ छोड़ि देलक। की कहै छी? बुझियौ। आँय, हम ग्रुप उठा कहलियै कऽ- जे दोकान में कुछ रखने होबे गुटको बीड़ी तऽ खैतियै, तऽ कुछो नहि है, पूरा कुछ खाली नहीं भेलै है, दोकान। सब दुकान के चौपट कऽ देने है। की कहै छी? आँय? बाबूजी आँय? कहलियै मछली कहाँ रखने छियै? बुझियौ यो मछली एतऽ है कि मछली घर पर तरा रहलै हन। देखियौ भूख से हमरा पेट में चूहा दौड़े है कन, जखने अहाँ मछली के नाम कहलियै खाना पर बैसल छली उठि के हम भागि गेली कन। आइयो घर से पेटे लऽ कऽ यहाँ एलहुँ, पेटे लऽ कऽ एलहुँ हँ। से बात नहीं है बाबूजी, यहाँ तऽ जानबे कर छै सासुर के जे मछली रहे है मुर्गा रहे तऽ ओकर तें अलगे दुआरे ने अंदाज फोन कऽ कऽ रहै। बजेलहुँ हन, घर पर तैयार भेल होतै खाना। चल चलू ने, चल। चलो ने बाबू। बुझियौ बंद करू दोकान। ओरिया कऽ किया कथी चलियन 4 चक्का से पाहुन? ए, आँय? मोटरसाइकिल आबे के लेल जगह नहीं अहाँ के गाँव में, 4 चक्का से अबै छी कन कहाँ। यौ। आँय? गाँव में जे 4 चक्का से तऽ लोक सब कहिते ढोरबा के आब नाम जा कपार रहलै फुटि हन। जायत। आइ तऽ हमर नाम होइत ना। आँय? नाम की होत? आँय? 2 चक्का देखै छी आबै तऽ उधरे कादो में फँसि जाइ है। अच्छा लेमहान। हाँ बाबूजी। एहन करू 150 रुपया वाला 2 गो ताला लाउ, 250 दोकान के बंद करू तऽ मारू। जा जा बाबूजी, एहिमे सामान हइये नहि तऽ कथी ला ताला लगेबै? यो सामान है केना नहीं आय? अरे हनुमान जी के फोटो है अंदर में, ओहिके बाद दूटा आलू रखल है जे पर हम अगरबत्ती जे भिनसर के खोसै छियै का, बुझलहुँ? अरे अखनो बुझियौ ओ आलू जे है 20 रुपया के सामान भेलै आय। चाहबै तऽ ओकरा धाँइ से भुजिया कतरि के रोटी संगे खा लेबै। बुझियौ केहन है कन समझ बाबूजी। केना ये चलू ना बाबू, अनहाइते आलू कतर के खाइ। चल ना बाबू घरे। चल चलू, पहिले भूख लागल है, माछ चल। भात खियाओ। चल। माछ भात खियाओ पहिले। हाँ। चलू, मछली तैयार। बुआ रे। हाँ। मच्छी धऽ दै छियौ। हाँ। आ दऽ दै छियौ आ कते कते झोला में धऽ कऽ लऽ कऽ निकलि जइहे की। दीदी गे। आँय? तू एना केना बोलै छी जे चोरा के डरल छी मछली? बुझ बुझ, एना एहन कोनो बात नहि छै, एहन कोनो बात नहि छै। बात ई है ना हाँ। कि माछ मछली टटका चीज होइ छै, कोई देखतौ तऽ नजर गुजर लगा देतौ, ताहि धड़फड़ा दुआरे। धड़फड़ा के बोलै छै जेना लागै चोर जाइ छै मछली में डरल छै। एहन कोनो बात नहि छै, चुपचाप रहतौ, बड बजने छै, चुप। ले झोला ले झोला दीदी। ले। आँय? तो ससुर के नहीं देखे छौ गे? कहाँ अरे, गेल हो? हमर ससुर से ना तो तोरा जोड़े के गोर लागे देबही? आँय, आ तू जमाई छी तोरा गोर लगाई देता? ससुर के तो रिश्ता जोड़ा देता ही। ये तैयो गोरा लागि लेटके ना। चुप एली रह। तऽ ना। ई ले पकड़ बौआ रे, है, भाई साइडे साइडे जी के। कहियो दीदी, अथी 50 रुपया दे दे ना। कोई बड़ा पूरा खींच के। हाँ, जुआन भल नाक लगले हुआ अखन तक कहना बर्फ पे खाइ छै, पकड़। जोर में 1 रुपया नहीं है। जो जो जो, खाते खाते चल जे जो। बुझी। आउ पाहुन, आउ आउ। ठीक से दीदी, चलै छियौ। हँ बाबा सुखारी। गोर लागि। आ कखनी एलहुँ? अभी एली हन। ओ आ, तऽ बहिनसँ भेंट भेल? हाँ, भेंट कऽ लेली। ठीक है ठीक है, जाओ तऽ जा रहल छियै राइतो राति भरि? नहीं, बाबू कहलकै चल सवेरे आबि जाला, बाबू के मन खराब है ना एहि अच्छा। दुआरे। ठीक है ठीक है, जाओ। के भेलै बाबूजी? रे इएह ना भेलै हमरा कनिया के भाई। ओ भौजी के भाई? हाँ। हाँ। यौ तै लिया भागल जाइ छियै, चलू ना। नहीं, घर पर बाबू असगर आइमे है कथी ना। चोरे नहि लऽ जाइ छियै? एहिमे कहाँ कुछो है दीदी, देने छलै कपड़ा लत्ता, उहे लऽ जाइ छियै। अच्छा अच्छा अच्छा। सने सुने से कुछो होतै। ठीक छै बाबू, चलू, हमरा भूख लागल है। आउ। जल्दी आउ, माछ आउ। भात खियाओ बढ़िया से। कनिया कनिया, कहाँ गेलियै? ला जल्दी, तबते तबते पाहुन के भात आ माछ दियौ ले माँ। माछ भात। ला कुर्सी ला बैसै छी। भौजी, गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। कहू ना समाचार। बड़ नीक। गोर लगै छी भौजी। नीक रहू पाहुन, की समाचार छै? ठीक छै, अपन कहियौ अहाँ। हमरो ठीके छै, बस देखे नहि की छियै। बात है हमरा भैया, भौजी के रहै समाचार परदेश खराब है। आ दिन पर दिन हरियाले जाइ छी आँय। कोनो बात नहि छै। अच्छा तहन बैसू बैसू, अथा पर पहिले भोजन करू, तकर बाद कोनो काज होतै। हाँ हाँ। हाँ। पहिले भोजन तकर बाद भजन। दियौ दियौ पानि, दियौ पानि दियौ जल्दी। रे, बुढ़वा छल छल करे है, छल छल। नहि कोई बात नहीं, कोई बात नहीं, कर देबो छल छल, हमरा कथी हेतै? जखने नहि देतै ने तखने अपने बुझतै, से अपने बुझतै। दाइ खसो। खारी। बाबू, भात उ छोड़ा, मछली तोड़ल रहलै से लाबक ने। हाँ, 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 की बड़ मुँह चिक्कन तरला हम मछली खैता से, बड़ मुँह चिक्कन अहाँके कहलकै नहि मुँह सन मुँह ने मुँह तीन कोन हमा सेह कर आयल हँ तो सेह कर। हमरा पूछते बुढ़वा तऽ कथी कहबै हम? छौ कभी नहि ही के हमरा की कर। हाँ कनिया, भात चलाओ, भात चलाओ जल्दी। लाओ लाओ, जल्दी लाओ। लोटो दे, लोटो दे। लोटा छोड़ ना, पानी तऽ बादो में पी लेबै, पहिले माछ भात लाओ ना। पेट में जेना बुझा चूहा दौड़ै हा कन एकदम। अरे परसो भूख बैठी छै। भात परसो बैठी। आलू सोयाबीन के सब्जी बनल छलै ने बाबू, हम कहलियै आलू सोयाबीन के सब्जी हाँ। कथी खा जाइ छी, माछ खाना भात पर खाइ। बैसल छलै जे उठा देलक हमरा। खाना छोड़ के चलि एलहुँ। अरे उ जे खा लेती आलू सोयाबीन के सब्जी आ तऽ माछ भात के खैतै? सही बात कहली अहाँ सन के ससुर भगवान सबके दे। दियौ भात दियौ। सबके दे। हे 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 भौजी, ओते नहि खेबै हम मछली, कनका बेसी खेबै। ये खो ना आय, आ तऽ लहिरा में नीक जकाँ मानदान भऽ रहल हँ। से तऽ तू तऽ बैठी जा थोड़के खा। लाओ लाओ माछ, जे हमरा खाली पेटी देब आ मूड़ा देब, एहि दुआरे ओहिमे कांटा कनि कम रहै है। बुझी। बुझलियै, पेटी आ मुँह मूड़ा। तऽ कहियै मुँह आय, आ तऽ लोहिया उठा के लऽ जेतै आ धाँइ से पड़ै जेतै का। लाओ कछु कछु, ला जल्दी कछु लाओ ना जल्दी यै। दिअ ने भौजी। की बात है भौजी के खासिया भऽ गेल है? वएह तऽ कहि रहल जल्दी छी। दियौ ना, खाइ ले मन चटपटेल। लाओ। पाहुन। हाँ हाँ हाँ, खाली हमरा मूड़ा देब आ पेटी देब। कएटा पीस लेबै बट? 4 5 गो दियौ, 10 गो होतै तऽ 10 गो धऽ दियौ, कोई दिक्कत नहीं है। से एते रे के अहाँ माछ सब मछली दुआरे तऽ मंगेलियै हन, ओहो गाँव के जे पोखरि नहि होइ है, हाँ हाँ। तऽ जाल में छना के माराइ छलै। अच्छा। लोकल मछली जिंदा लेलहुँ हँ, छरपा छरपा करैत रहै का। बाबू, एते के माछ मछली खैने छियै, कनका बेसी कर दियौ। अरे तोरी में ई लोहिया में का कुछो देखै छियै आँय? खाली तेल है तरला हमला जाहिमे मछली छानलक हन कि मछली कतऽ गेलै जा जा बाबूजी लोहिया खालिए है आ भौजी किया करे लगे ये की भेल आया थुन के किया लगलियै मछली कतऽ गेलै मछली बाबूजी हाँ बाबूजी बाबूजी कहलिए बात ई छै ना ये जल्दी बाजू ना की भेलै बात चारि गो बिलाई एक गुट कऽ के एलै उठा कऽ हमरा पटक देलक ने मछली खा गेलै बाप रे बाप बाप रे बाप। सत्यानाश भऽ ये मछली केना ताहि दुआरे हमरा टेंशन भऽ रहल यऽ कि पाहुन सब की कहथिन अब कि मछली खाय ला मजेला मछली चाहिए ने अब यह कहथुन चारि गो बिलाई के साथे हम जीततियै बुझियो बुझियो आँय कते मन में हम अथी लगेने रही सपना सजेने रही कहली कि भरि पेट माछ भात खाबा से देखियो बिलाई डका काटी के तऽ कता से चलि एलै आली लोह कऽ देलक हमरा आँय ओहि बिलाइ के तोरा कहै छलियै कहै छलियै आँय कि घर के खाना छोड़ के नहीं जाके चाहिए बड़ बुजुर्ग कहलके हन जे घर से भोजन करके जाएगा तो बाहर भी भोजन मिलेगा खेल दाना माय के माय, खेल दाना के पशु माय खा के ले। माय के आँय? हे, तऽ की मांगै छलियै आँय? की मांगै बाबूजी छलियै अब यह कहथुन तऽ हमरा संग बिलाई ने छोड़ि लेले बाप रे बाप छलियै यहाँ कहाँ घर छोड़ि कऽ कतऽ छलियै उठा कऽ बिलाई पटक देला हमरा बुझियो चारटा बिलाई से नहीं जीतलै बिलाई के उठा के अरे चार कोनो बाघ थोड़ी छै बिलाई एक गो रहते तो बातो कुछ लेकिन चार गो छले चार गो से तुम युग में घूर करै छी बिलाइ के पटक यहाँ के सब अथी हमरा बर्बाद भऽ गेल चल चल बाप के अलुआ ले ले ससुरारि लोग कहै छलै जे हे भगवान एहन सासुर सबके दिहा सबके दिहा एता जे है खलिया लोहिया दऽ देलक एना छुच्छे भात एता पड़ै पाहुन तऽ बिलाइ खा गेलै ई बेटा बिलाइ खा गेलै। कतऽ छलियै यहाँ सबटा बिलाइ मछली खा गेलै भौजी ये भौजी आलू के सब्जी नहीं दे दे जा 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 खाली बौआ एकरा की भऽ गेलै माछ डले चली सब कुटा चिर के खा गेला माछ कुत्ता छिड़का खा गेलै अरे तोरी बहिनी एहिके मतलब सबटा माछ जे है अपना नहिरा टपा रहल छलै आँय आ से देखियो हमरा ने भोग होय देलकै तेकरो ने भोग भेलै सबटा यौ, सब कोन माछ खेलकै कोन माछ खेल दीदी डले चली माछ छानलक के नहि छान से वाला देखियौ माछ। देखियौ देखियौ पान बुझि लियौ बात अहाँ कहलियै जे बेटी जमा खेत माछ आबे सबटा माछ नहिरा टपबै छै आइयो कैसन छी भौजी एते जोरन पड़ि गेल हमरा देखते मातर जे मछली पूरा नहीं राख भेज देलियै केहन कहै भऽ छी तऽ गेली हम अहाँ नहीं कुत्ता अयती केहन भऽ गेली आँय आइ काल्हि नहिरा साठे दुआरे मछली ले जेतै महगा खरीद कऽ लेना साठे दुआरे इएह कहथुन तऽ कोनो सामान लाबि कऽ देते हमरा ना कि नहि कोनो चीज जे घर में लेते माछ रहो मीट रहो अंडा रहो हमर बेटी जमाई आबि कऽ खेतै कथी बेटी जमाई के नौकरानी हो हाँ तऽ हमरा ने भोग होय दे तऽ अहाँ के ने भोग भेला कुत्ता पटक के छीन लेलक ना भाई के टटी वाला हाँ? देह सामने हाँ हाँ। देह पोलियो के पोलियो वाला रहि गेल भक, जेहन कमी तेहन भरनी भेलै दोसर के भोग करके अपने नहीं भोग भऽ गेल ये भौजी हम तऽ कहै छियै हमर भौजाई कते नीक है बाप रे जाइ छी तऽ तर बघर के खिबैया माछ मछली मगर हम नहि जानिए ये अहाँ तोरा एहन दुनू हो गेली प्राणी के कसाई। देखते एकरा झाँक पड़ि जाइ है जलन होय लगै है जब बेटी के कुछ बुढ़वा दऽ रहल है आँय कते शौक से मछली मांगे छलै तऽ सब महगा बाबू अब कहियो नहीं बा हम एता भौजी के जब जरने पड़े हमरा चल। देखा तऽ किया एबे चल यहाँ से निकल चल चल जा अपन भात अहाँ अपने खाओ खा खेतै भात अपन चल दे दे। ये रुकू ना अंडा मंगा दै छी ई बात कल रुका चल दियौ दियौ अपने भौजी यहाँ के अंडा बना के खा मुर्गा बना के खा ओहन काज नहीं हम करै छी सासुर के लोभे रहब सासुर के बात पर तऽ भूखले मरि जायब कन। नहीं रामी है ते अपन भौजाई करे की कहै छी दै छी नहीं हमरा चाही कुछो चल। हाँ? एकटा बेइज्जती करा देली हमरा माछ भात के भोज दऽ नौता दऽ देली कि आउ पाहुन आ एली तऽ छुच्छे भात पर दऽ के बैठा देली थारी पर एते अपमान करी हमरा सासुर हमरा आलुए सोयाबीन के सब्जी नीक। पाहुन यौ यौ रुकू ना यौ तऽ जाउ ने 2 किलो मीट कीन लेथिन आ जाकऽ पहुँचाबथिन गऽ बज्जर खसो सब दिन बेटिया जमाइला मरत घरे तऽ अहाँके अनार डाली हिनका घरे। धरतन से हिनका आँय, धरतन लगा देलहुँ बेटी दबा के मुँह में टाटी लगा देलियै ना आँय बुझियौ क्या पुतौआ छलै हमर आँय एते शौक से महगा मछली खरीद कऽ हम बेटी दमादके बजेली जे ये तऽ खेतै पीतै बढ़िआँ जकाँ 2-4 दिन नैहरामे रहतै आ से देखियौ सभटा मछली कहाँ दून जाइ नैहराके साँठि देलकै आ कहलकै जे बिलाइ खा गेलै का बुझियौ तऽ एना एना पुतहु सब होइ है एना एना।